अबै जाउ बौआ सब, आइ एकटा बड्ड सुन्दर खिस्सा सुनबै छी जे हमेशा मोनके साफ राखी, हमेशा सभक नीक सोची तऽ कतेक फल भेटै छै। से अहाँ सबके आइ एकर खिस्सा सुनबै छी। आइ सुनू, बहुत सुन्दर खिस्सा। सब गोटे बैसै जाउ तऽ ओरिया कऽ। हँ, कहै छी खिस्सा। एकटा ब्राह्मणी रहथि, ओ बड्ड नीक रहथि। हुनका मोनमे कोनो छल प्रपञ्च नहि रहनि। ओ बड्ड नीक रहथि आ लोक जे कहनि ओ बुझथिन जे ई सत्ये छै। लोक हमरा मजाक करैए से ओ कहियो बुझबे नहि करथिन, किएक तऽ हुनका मोनमे कोनो छल प्रपञ्च नहि रहनि। एक दिन देख, एक बेर देखलखिन जे सिमरिया कातमे सभ मास करऽ जाइ छै। हुनको मोन भेलनि जे हमहूँ मास करी। कातिक मासमे सिमरिया घाटपर लोक एक मास तक गङ्गाजीके कातमे रहै छै, बुझलियै बौआ सब? तऽ ओ गेली मास करै लए, तऽ लोक सबसँ पहिने पूछि लेलखिन जे मास करऽ जाइ छी, की सब लऽ कऽ जायब, केना करबै ओहिठाममे? जे सब मास कऽ कऽ आयल रहथि ओ सब कहलखिन, ए ई शुद्धि बुढ़िया छै, एकरा हम की कहबै? कहलखिन, हे खूब कऽ गुलगुला पका लेब आँचरमे आ कऽ गुलगुला लऽ लेब आ जएटा डुबकी देबै तए बेर गुलगुला मुँहमे कऽ देने जायब। जएटा कऽ डुबकी देबै तएटा कऽ गुलगुला मुँहमे देने जायब। कहलखिन, ठीक छै। खूब रास कहलखिन बेटाके जे हमरा कनि अथी आनि दए सामान सब, हम कनि गुलगुला बनायब। गुलगुले लऽ कऽ लोक से जाइ छै नहाय लए। गुलगुला लऽ कऽ ओ गेली। एक अथीमे आँचरमे लऽ लैथ भोरे खन कऽ गुलगुला आ डुबकी दैथ, एकटा कऽ गुलगुला खाथि, डुबकी दैथ। लोकसभ बड्ड हँसनि, से ओ बुझबे नहि करथिन। ओ तऽ बुझथिन अहिना मास कयल जाइ छै। हुनका भगवान हुनकापर बड्ड प्रसन्न भेलखिन। देखियौ, ई कतेक सीधा मौगी छै, जहिना लोक कहलकैए तहिना ई केलकै। भगवान एक दिन अथी सबके परीक्षा लै लए, मासी सबके परीक्षा लै लए ब्राह्मणके भेष धऽ कऽ आ दूध आ चाउर लऽ कऽ से टेंटे टेंटे सबके भेल फिरथिन। कहथिन, हे हम गरीब ब्राह्मण छी, आइ हमरा खीर खायके मोन भेलै, केओ हमरा खीर बना देब? सब मौगी सब कहलै, हमरा ब्राह्मण नोतल छथि तऽ हमरा पूजा करऽके अइ, तऽ हमरा साँझ बाती। केओ नहि बना देलकनि। गुलगुला बाइ लग गेलखिन। गुलगुला लऽ कऽ जे डूब देथि ने तऽ हिनका सब गुलगुला माइ कहनि। आ गुलगुला बुझै छियै बौआ, गुलगुला की होइ छै? गुड़के घोरि कऽ ओहिमे आटा सानि कऽ आ बड़ी जकाँ गोल गोल जे बना कऽ निकालि लै छै छानि कऽ, इएह गुलगुला होइ छै। खायमे बड़ मिट्ठू होइ छै। अपन मम्मूके कहबनि, एक दिन अहाँके बना कऽ खुआ देता अहाँ सबके। ओ गेलखिन गुलगुला माइ लगमे। कहलखिन कि हे हमरा आइ खीर खाय, गुलगुला माइ, गुलगुला माइ, अहाँ हमरा खीर बना देब? हमरा आइ खीर खायके मोन करी। कहलखिन, हँ ब्राह्मण देवता, किया नहि बना देब? सब काज सब ठान ब्राह्मणक सेवा पहिले, हम अहाँके बना देब। ओ गुलगुला बाइ हुनकर चाउर लऽ लेलखिन आ चीनी आ दूध आ खीर बनबै लए चढ़ा देलखिन। कहलखिन, ब्राह्मण देवता, एहि पीढ़ीपर अहाँ बैसू, कनिए कालमे बनि जायत। ब्राह्मण कहलखिन, नहि नहि, हम ओ तऽ ब्राह्मण नहि रहथिन, ओ तऽ भगवान जी रहथिन। ओ तऽ हिनकर परीक्षा लैत रहथिन जे ई की करै छथि। ओ कहलखिन, अहाँ खीर बनाउ आ हम जाइ छी नहाय लए। ओ चलि गेलखिन। गुलगुला बाइके जखन आधा खीर पकि गेलनि तऽ कहलखिन, पता नहि सिद्ध भेलै कि नहि भेलै कि अथी। तऽ ओकरा कने ओ एकटा बाटीमे निकालि लेली आ चीख लेलनि। फेर जखन ओकरा भेलै, कनि आर चीनी तीनी दऽ देलखिन। आब उतारऽके बेरमे कहलखिन, केहन बनलै, नहि बनलै, ब्राह्मण देवता खेता कि नहि खेता, केहन लगतनि? ओ फेर एकटा बाटीमे निकालि कऽ कने चीख लेली तऽ देखलखिन खीर बढ़िआँ बनल अइ। अपन खीर उतारि कऽ राखि देलखिन। ब्राह्मण अयला, हुनका परसि देलखिन। ब्राह्मण कहलखिन, गुलगुला बाइ, अहूँ लऽ लिअ खीर, अहूँ खा लिअ। कहलखिन, नहि नहि ब्राह्मण देवता, हम 2 बेर चीख चुकल छी। हम नहि अहाँके नीक लागत कि नहि लागत, तैँ पहिनहिए हम कटोरीमे लऽ कऽ चीख चुकल छी। ब्राह्मण ओ खीर खा लेलनि। ओ तऽ भगवान रहथि। कहलखिन, देखियौ कतेक सीधा आ कतेक ई मौगी नियमसँ सभटा हमरा ब्राह्मणी केलनि हेँ। कहलखिन, गुलगुला माइ, अहाँ कनि आँखि बन्द करू। ओ आँखि बन्द केलखिन, एतबेमे पुष्पक विमान अयलनि। ओहिपर गुल गुलगुलामे पुष्पक विमान बुझै छियै ओहि समयमे स्वर्ग जाइ छलैए जे एखन रॉकेट होइए ने अन्तरिक्षमे जाइए तहिना पुष्पक विमान अबै छलैए फूलके बनल ओहिपर लोकसभ नीक काज करै छलैए तऽ ओ जाइ छलैए स्वर्ग जाइ छलैए ओहिपर गुलगुला माइके बैसा देलखिन आ ओकरो सभ दौड़ल केओ ओकर डण्डा पकड़लक केओ रस्सी पकड़लक रॉकेटके अथीके पुष्पक विमानके जे हमहूँ जायब हमहूँ जायब जकरा सभके कनिको धर्म नहि रहै खाली देखावटी लए मास करैत रहए केओ खत्तामे खसल केओ इनारमे खसल केओ सड़कपर खसल अपन खसैत जाय जकरा सभके कने मने धर्मक लेश रहै ओ गुलगुला माइ सङ्गे से चलि गेल सोझे स्वर्गमे ओहिठाम आनन्दसँ रहऽ लागल कहू बच्चा बौआ सब केहन सुन्दर लागल देखलियै कहियो कोनो मोनमे ककरो प्रति राग द्वेष नहि राखी फेर हम आयब अहाँ सबके एकटा बढ़िआँ सनके सुन्दर सनके खिस्सा लऽ कऽ खिस्सा नीक लगैए ने बौआ सब।